स्वर कोकिला शारदा सिन्हा जी हमरा सभक बीच नहीं रहली। शारदा सिन्हा जी कोनो परिचय के मोहताज नहीं, चाहे विवाहक गीत हुए या महापर्व छठक गीत। अभी तक शारदा सिन्हा जी के गीत नहीं बजिए तक वो विवाह हुए या छठ महापर्व या आन कोनो त्योहार अधूरा लगी है। हमरा जने तेना लगी है कि शादी विवाह के गीते शारदा सिन्हा जी से शुरुआत भैले, या चाहे फिर छठ के गीत ओहो शारदे सिन्हा जी से शुरुआत भैले। आई काल्हि में चाहे जतेक प्रकार के डीजे डिस्को जेहन प्रकार के गीत बज जाए, लेकिन ताबे तक शारदा सिन्हा जी वाला गीत प्राचीन गीत नहीं बजिए ताबे तक छठि नहीं बुझाइत रहे। या वही धुन पर आधारित आई काल्हि बहुत गीत सेहो भऽ गेलै और गायक गायिका सेहो सब गौने, मुदा मूल रूप से जे छठि के गीत हुए या विवाहक गीत हुए शारदे सिन्हा पर आधारित है। सोना सट दुनिया ओ दीनाना। विवाहे में ल लिअ चाहे जेहन डीजे बज जाए जेहन डिस्को आई काल्हि बज जाए, मुदा जब केकरो घर पर शारदा सिन्हा गीत बजैए, मधुर गीत बजैए, तब लगैए कि ओकरा घर पर कोनो शादी है विवाह है। कहवा से अवतरे रामधनु दरिया। उनकर गीत के बिना चाहे छठ पर्व हुए या विवाह अधूरे मानल जाइए। आ शारदा सिन्हा जी के बारे में अपनों सब जानते हैं, विशेष कुछ कह के कोनो आवश्यकता नहीं। ओ स्वर कोकिला शारदा सिन्हा जी आए हमरा अहाँ के बीच में नहीं रहे। शारदा सिन्हा जी के जन्म 1 अक्टूबर 1952 में सुपौल में भेल छल। उनकर विवाह बेगूसराय के सीमा गांव में भेल छल। दुनू क्षेत्र लगभग मैथिली भोजपुरी के नजदीक है, तें शारदा सिन्हा जी मैथिली भोजपुरी हिंदी आ बज्रिका विभिन्न भाषा में गबैत छली। मुदा मुख्य रूप से शारदा सिन्हा जी मैथिली आ भोजपुरी के गायिका रहली। शारदा सिन्हा जी के बिहार सरकार के तरफ से बिहार गौरव या भारत सरकार के तरफ से पद्मश्री आ पद्म विभूषण से सम्मानित सेहो कयल गेल रहे। आ शारदा सिन्हा जी हिंदी के लोकप्रिय फिल्म मैंने प्यार किया के लेल आवाज सेहो देने रहथिन गीत। कहे तो से सजना ये तोहरे सजनिया। Sharda Sinha ji Hindi film gang of Wasseypur में अपन गीत क सेहो सुशोभित केने छथि। तार बिजली से पतले हमारे पिया तार। शारदा सिन्हा जी 72 वर्ष के उम्र में दिल्ली के एम्स में अंतिम सांस लेने आ 5 नवंबर 2024 यानी बीतल मंगल दिन उनकर देहांत भ गेलनि। उनका देहांत पर प्रधानमंत्री समेत और गणमान्य व्यक्ति सब संवेदना व्यक्त केने आ खास क मैथिली भोजपुरी जगत के लेल जे स्थान रिक्त भेल ओ स्थान भरल नहीं जा सकी है। हमर ई वीडियो उनका नामे श्रद्धा सुमन अर्पित।